आइ पालक पनीर बनायब बिना कोनो कटने छटने या झमेलाके, यानी कि कोनो भी प्याज लहसुन टमाटर किछोके नहि कटबै, बस एनाही बनेबै। तऽ सबसँ पहिले पालकके बीज लेने छलहुँ हेँ, धो लेने छलहुँ हेँ साफसँ। तकर बादमे एकटा बर्तनमे पानि गैसपर चढ़ा देलियै, ओहिमे धोलहा पालकके हम धऽ रहल छी। अहाँ चाही तऽ एकरा कूकरमे भी बॉयल कऽ सकै छी, हालाँकि हाफ बॉयल होइ छै, ताहि दुआरे हम कूकरमे नहि कऽ रहल छी। तकरा ढक्कन दऽ कऽ कनि देर बॉयल हुअ दै लए। जहन पालक सेट भऽ गेलै तहन एहिमे प्याज लहसुन टमाटर अदरक ई सारा चीज धऽ देलियै। एहि दुआरे नहि काटऽके कोनो झमेला छलैए कि एकरा बस दू दू फाँक करू आओर ओकरा एहिमे धऽ दियौ। तऽ ओहिसँ की होइ छै, पीसऽ पासीके कोनो झमेला नहि, मसाला सभटा भऽ जाइ छै आओर बहुत ही प्रॉपर टेस्ट आबै छै, बहुत मजेदार बनै छै। तऽ चलू एकरा फेर ओकर बाद उघारि कऽ देखै छी तऽ सभटा चीज सिद्ध भऽ गेल छै। आब हम एकरा ठण्डा हुअ लए एक साइड कऽ देलियै। तकर बाद इम्हर तरि लै छी अपना सब कथी पनीर। पनीर हमर होममेड अइ तऽ हम होममेड इस्तेमाल कऽ रहल छी। हल्का हम फ्राइ कऽ कऽ पालक पनीर बनबै छी। इम्हर तऽ ओकरा फ्राइ कऽ लेलहुँ आओर इम्हर जे छै ठण्डा भऽ गेलै, तब एकरा सबके पीस लै छी। इम्हर ओ पीसै छी जाबे ताबेमे जीर आओर हीङ्गके फोरन धऽ देलियै लोहियामे। सरसो तेल बचला छलै हमरा पनीरवला, ओहिमे हम पीसल मसाला जे ठण्डा करऽ देने छलहुँ पीस कऽ खसा देलियै। आब एकरा खूब नीकसँ अपना सबके भूजऽके अइ, खूब बढ़िआँसँ मजेदार तरीकासँ। आओर इम्हर ई भुजाइत रहतै, इम्हर मसाला सब रेगुलर देबऽ लगबै, नून हरैद, हरैद रङ्गके लेल देनाइ अनिवार्य छै। तकर बाद हल्का सा धनिया पाउडर आओर मिर्ची पाउडर ई सबटा धऽ कऽ ओकर बादमे जे छै से एहिमे खसा देबै पनीर। इम्हर ई भुजाइत रहतै आओर इम्हर जे छै से अपन काज सब चलैत रहतै। पनीरके भी जहन हाफ पूरा भुजा जाइ छै, जतेक गाढ़ राखऽके ओतेक भऽ जाइ छै, तहन एहिमे पनीर खसा दै छै। तकर बाद ई तड़का लगाबऽके लेल बटर आओर लहसुन, लहसुनके बस पूरा लाल नहि करऽके, हल्का सा जे छै से कनि पका कऽ आओर देबै। लहसुनके टेस्ट पालक पनीरमे बहुत ही नीक लागै छै। अहाँ सब दै छियै कि नहि जरूर कहब। सङ्गमे थाली तैयार करै छलहुँ हेँ तऽ हम सोचलहुँ रायता बनाबी आओर दहीके रायता बना रहल छी। तऽ दहीके रायतामे चीनी आओर हल्का सा नमक खसा कऽ खूब नीकसँ दहीके फेँट लेब। हमरा घरमे ने चुकन्दर खेनाइ लोकके बिल्कुल पसन्द नहि छै, तऽ हम हमेशा ताकैत रहै छी जे कोन सोर्स हुए जाहिके जरिए हम सबके चुकन्दर खुआ पाबी आओर ओसब बहुत टेस्टसँ खाइ। तऽ ओकर एकटा सोर्स हमरा रायता लागैए, तऽ ओहि लेल हम रायता इस्तेमाल करै छी। ओकर बाद ई जहन फेटा जायत तहन एहिमे चाट मसाला दऽ देबै, जाहिसँ कि एकदम चटपटा रायता बनिकऽ तैयार होइ। हमरा लगमे समय कम छलै आओर भुना जीरा पाउडर नहि छलै। अहाँ लगमे भुना जीरा पाउडर हुए तऽ ओ जरूर देबै, टेस्टके खूब इन्हेंस करै छै। तकर बाद कद्दूकस कयल खीरा आओर चुकन्दर, खीराके साथ चुकन्दर मिला देलासँ चुकन्दरके टेस्ट बहुत बेसी पता नहि चलै छै। तऽ जरूर ट्राइ कऽ कऽ अहाँसब देख सकै छी। आओर अहाँसब चुकन्दरके कोन तरीकासँ अपन घरके लोकके खुआबै छियनि जे ओसब आसानीसँ खा लेता, सेहो हमरा जरूर सजेस्ट करब, हमहूँ ट्राइ करबै। आओर इम्हर रायताके मिला लेलहुँ हेँ आओर रायताके जे छै से तैयार भऽ गेलै, तऽ बस आब थाली लगाबै छी। तऽ चलू देखाबै छी। हमर खाना बनाबऽमे सबसँ नीक चीज लगैए थाली लगेनाइ। तऽ पालक पनीर, रायता आओर चावलके आटाके रोटी पालक पनीरके साथ बहुत मजेदार लगै छै। कहियो ट्राइ करब। शुभ रात्रि, जय मिथिला, जय।